अखनी तक ले नहीं अलके। भानसा भात क के पेड़ा तकत कत तकत तकत ई टाइम भ गेल का 1-1.5 बजे है, अखनी तक ले सरधुआ दुनू के दुनू नहीं पता भल। ये सिवान वाले छियै? आ कथी कहले? ये मौगी ई तऽ हमरे पर खाली खिसियायल रहै के। काम तऽ बेग धंधा तेग लऽ के बुझाइ जे पंजाब खटगल छलैया। काम धंधा करते करते हमरा की होय हा? की अहाँ खाली होय हमरा हा? पर खिसियाइले रहै। सिवान वाली ये, सिवान वाली कनी बेग धरू न ये। हे एहन घर वाला केकरो नहीं देखलिए। गहूम काटऽ जाय है तब बेग लऽ के जाय है, हगऽ जाय है तब बेग लऽ के जाय है। ई केहन आदमी है, केहन मर्दवा है से हमरा नहीं ये बुझाय। सिवान वाली ये जतऽ जाय है ततऽ बेगे लऽ के जाय, जाय है अनका काम से आ बेग लटकैले जैतै से थाहे नहीं चलतै। ये सिवान वाली ये अपन बुआ पढ़ गेलै ये तऽ स्कूल के गलकै नहीं टाइम बौआ से, बौआ अखिनते गलकै, बौआ बड़ी काले भऽ गेलकै गैला। हे सिवान टिफिन वाली। उफिन सब दऽ देलियै बौआ के। अहाँ तऽ हमरा पर खाली दिन भर खिसियाइले रहै छी। एगो मचरुआ रहै कि भागल रहे दारू। ए छोड़ा पुलिस गाड़ी। बाप साहब बाप आ कतऽ गेल छलो अभी देल होगा? देले कनी मनी पैसा उसा आबै छी हम। आ तोरा तऽ कहै छियौ कुछो आ सुनै छौ कुछो। कहली कुछो आ सुनलक कुछो। हमर कनियो टेंशन दै छौ आ तहूँ टेंशने दै छा। हमरा विवाह शादी करऽ के है बचिया के आ तू तऽ आउ टेंशन दै छौ आ तहूँ हमर सिवानो वाली टेंशने दै है के। ना तऽ टेंशन जेहन बाप ओहन बेटा। कमा दुनू खटा तऽ के दुनू दे तू तेहने कनी मनी पैसा हमरा। हो बाउ तोरे दे दो दो दारू उए पिए ला त हमरा बेटी ई के खाली कथी लऽ के दारू बियाह पिए पर लागल करबै? रहे है। कथी लऽ के बियाह करबै कह तऽ? लगा देले भैंसी के सानी। सानी लगैला से भलता दारू पीला से नहीं ये होता। सिवान दारू पी वाली जाइ छी खाली ई भटका। बही रहे सुनबे नहीं करे, कहबे कुछो त करते ई करबे ई त करते ऊ। हो बाप बेटी के बियाह करबे, जेहने बेटी के बाप, बियाह। जेहने बाप ओहने बेटा। अरे सानी लगा देले भैंसी के हम। देखे छी सिवान वाली कथी कहै छै, हम सोचै छी आब दुनू प्राणी है धिया पुता के बियाह शादी कर लेती। हमर बेटी ये भरखरे एस एल सी देलकै, बियाह शादी कर लेतै तऽ हमर बेटी आन गाम चलि अखनी जेतै। हम बियाह नहीं करबै अपना बौआ के। है बढ़िया लड़का है। कथी कहियो सिवान वाली? नहीं करबै है बियाह। मालूम भेल का पड़ोसिए कहै छलै बड़ी बढ़िया लड़का है। बड़ी बढ़िया लड़का है तऽ पहिले जाओ अगल बगल से पता लगेबै केहन है ओकर घर खानदान। ए, सिवान वाली। सब। की कहलियै? सुन छोड़ा पुलिस गाड़ी कथी कहियो? कथी कहते? कथी बाप नहीं रे। कहे? कहले कनी बचिया मनी के पाइ बियाह दे। करबै। कथी करबै पाइ लऽ के? पाइ लऽ कनी आबै छै तुरन्ते हम। खाली तऽ दारुए पिए के चक्कर में रहे है, नहीं सुने है नहीं कहे है कथू, माल जाल के नहीं धोआवे है नहीं नहवावे है नहीं खाए है नहीं पिए है, आ आके बैठ रहे थबक। कोन जे टोरा टोरा बोले जाइ छै छोड़ा कतऽ गेलै पुलिस गाड़ी? कान में कहले कान में हमने सुनै छियै। हौ बाउ बचिया के शादी करबै शादी। हाँ तऽ भैंसी के हम लगा देले सानी। तऽ तोरा कहै छियौ कुछो तऽ सुनै छौ कुछो, तोरा कहै छियौ कुछो तऽ सुनै छौ कुछो। हौ कमा ये चुप ना कथी बड़बड़ायल छी बहिर बता है आदमी से। हे सिवान वाली हे बेटी जवान भेल है बुझलियै, हम तऽ हम सोचै छी विवाह बुझलियै। शादी कऽ ली। हम बुझलियै बेटी जवान भलखै बियाह शादी जे करबै हौ बाउ, हौ से बाउ। अहाँ जाउ हौ बाउ। घर देखी में आ आ दुनू के देख खाली हल्ले करबा। हे हम काहे काहे बजे हम हे कुछो सिवान पूछबे वाली नहीं हे, करै छियै। हे सिवान वाली ये बड़ कान में सुंदर बजे लड़का है। कान में। बड़ सुंदर लड़का है तऽ कतऽ तक ले पढ़ल है से कहबै तब हे 12 क्लास पास है आ गोरो है यार, 12 गोरो है। क्लास पास है। हाँ, गोरो आ है। गोरो है। हो बाप, आ कान धन में ई तऽ बहरा बाप कते कष्ट सुनबे नहीं पहुँचे। करे। जोर से- बाप, हाँ। धनो संपत्ति बहुते है। हाँ तुम लाल के धोखा लगा दे सानी। ये सिवान वाली अच्छा, देखै छी कहै छी कुछो है सुनै कुछो। बड़बड़ा ये सिवान है के वाली फेर में रहे। ये नहीं आओ देखियो विवाह शादी भ जेतै कथी बच्चा रसम के कही नहीं तऽ कही बढ़िया कुछो नहीं समझ रहतै। में आ रहल है। हाँ तो हो जेतै जाउ ने यहाँ घर कौन देखी बात में। कान में कहलक तब ने हम सुनली। आ हे? कहै छी तऽ देख लगे। बाबू बचिया के बियाह करबै नहीं है यहाँ के पोती जे ओकरे बियाह करबै। हाँ। तब बड़ तोहारी जाउ ना त। हाँ तऽ कुटी काट के देली है भैंसी के हम। हम आ बाप, बहुत कुछो अच्छा होइ छी, है। कुछो तऽ सुनै कुछो। तू हमर घर वाली आओ टेंशन दी, तू तऽ आओ दै छौ टेंशन। ई कहली कुछो। कहलियै कि पोती नहीं हन पोती अहाँ के से एकर बियाह करै छी। कते जोर से बजै हम बुझलियै। हम तऽ अखन के भैंसी के सानी के हाथ लगे चला के हम आ तब भैंसी खाई। सिवान वाली है, सिवान वाली अहाँ नहीं कानू। ओ बाउ, ओ बचिया के शादी करबै, बचिया के शादी। कते जोर से बोले छलौ कान में झड़ पड़ैया। कान में जे झड़ पड़े से मरकी नहीं जाइ छै मरकी वाला। अखिन के भैंसी के हम धो के हम ये साइन लगा सिवान वाली देलियै। नहीं बुझल भैंसी वाला नहीं खाइ छलै ये फेर ऊपर से सिवान लेके चुन्नी वाली, छीट देलियै। बड़ी सुंदर लड़का है तब ये। ने भैंसी दूध अच्छा, देता। जाओ ना ये सिवान तब वाली, बरतोहारी में। ये सिवान वाली जाओ हम घर देखिए। हाँ, जाओ ना तब। और उस पड़ोस से पता लगेलिए, बड़ी सुंदर लड़का यहाँ है। भजाओ आ फोर जी काका के लऽ लू, दुनू कोई जाओ अहाँ सब घर देखी में। आ, ठीक है, आ, सिवान तब ओकरा वाली। बाद में सिवान एक दिन वाली। के टाइम देबै से अपना बन्नी के देखे त बौआ के। दुनू आबै छै टर टर कथी बोलैत रहै हमरा। हे, अपना दिमाग के बौआ के हमरा ई देखे दुनू खातिर टाइम खत्म देबै। कऽ देलक। सिवान वाली हे, हरदम लड़का झगड़े के करैत रहैये। फोटो घिचा के लऽ एबी। ए छोड़ा, पुलिस तबे गाड़ी हमरा कब्जा लड़का के हमरा करै फोटो छै। चाही, हम अपना घर तू फैमिली सब में बुझा देखा नहि देबै। जिए देबै हमरा, बुझाइ दिमाग के तू सब हमरा खा गेलै। ए बाबा। मोरकी वाला नितन मरियो नहीं जाए। कमा करे तऽ हमरा कनी दे ढौआ। कतऽ से ढाबा ये देतै? सिवान कतऽ वाली करबै दारू ढौआ? केला मंगी है, हम कहै छी दारू दारू पीछे। पिए पिए पर रहत हम रहे। आबै छै बॉर्डर पर से, आबै छै चाता पी आबै हे, छी। केना केना के पैसा हम रखली कुछ नहि बैंक हमरा में? ये सुनाइ 8 दैये। 10 लाख रुपया रखने छियै छौड़ा सब कि पुलिस बेटी के गाड़ी से विवाह बाबूजी शादी ढौआ भऽ दे। जाए। हो आब बाबा। कथी दुनू में लोग बुढ़ा बाबा। कुछुए पर दुनू मरता है, ई कुछुए हम पर कहै छियौ, मरता है। तू दुनू प्राणी भरि दिन छै झगड़े करे। हो बा, बेटी हमरा के नहि छियै विवाह देबै। करबै विवाह। हमरा नहि छै भैंस के कनि बेरियो 3 बजे तऽ भैंस खोल छी। देखै छी सिवान चल वाली, कहै छी कि धिया पुता के विवाह शादी भऽ जेतै बढ़िया अखनी रहतै। भैंस के धोता के हम लऽ तऽ के हम एलियै। कहै हो बा, छियै। बियाह करबै बेटी के बियाह। हँ तऽ भैंस के लाय जे चरबा ठंडा होइ तब 3 बजे लाय छी। ये सीमान अभी हम नहि जेबा। हे, हम अड़ोस पड़ोस सब पूछलियै। भूखो लागि गेलै, बाबू। खाओ ला नहि मत कोइ। बाबू कलिया हटिया जाओ जयनगर, सब्जी किन लिया, तरुआ बनतै, बिहान बर तोहार अइतै। अच्छा। हाँ, तरुआ छनबै। बौआ पुलिस गाड़ी। हाँ, कह अरे तऽ सुन, कथी सुन। कहै छौ? कथी कहू कनिया कान में कहत हमरा। कहै के हाँ। हम अपना बेटी के बियाह करबै। कतऽ? है, देखने छी बड़ी सुंदर लड़का है के, जाइ छी हम सब देखऽ लागे और उस पड़ोस से पता लगेली या कान में- 12 क्लास पास है, 12 क्लास आ गोरो है लड़का। हाँ, अब जाइ छी दान दहेज के बात कऽ लेबै केना की है के। सिवानो वाली से पूछ लेलियै, राय लऽ लेलियै, विवाह शादी भऽ जेतै बढ़िया रहतै न हौ। का बुझलियै तऽ कान में कहबै के आब दुनू भरि दिन झगड़े करबै। सुन टर ना बाबू सुन, कहलियै अहाँ चलबै, अहाँ अहाँ जेबै नु बर आ तोहार कपड़ा में? सब कहाँ रहे खींचल उचल? बाबे ना नहीं ते नहीं का धोती आ कुर्ता जे बाबे से पहन लेबै, उहे पहन के ये सिवान जेबै। वाली ये हम बुझ गेली। कान में कह ना, कान में। हमरा अड़ोस पड़ोस से पता लागल गई। कान में। सिवान वाली हम जाओ तऽ। अरे रुकू बौआ ना, पुलिस बाबू के कान लऽ में लेबै। कान में कनि कनिया के कह दे तब समझबी हम। वह कहै छो। कहलियै उ जे अपन बौआ नहीं है से बौआ के शादी करै छी तऽ बिहान बरतोहारी में जाय के है, जेबै बरतोहारी? तऽ कपड़ा लत्ता सब तू हमर खींच दऽ। कपड़ा लत्ता खींचले है। अच्छा। हाँ। कान में कह, कान में। कपड़ा लत्ता खींच देले छियै। अते जोर से बोले दिमाग के हमरा ई सब खा जात दुनू जरा करके, आराम से कहो ना, आराम से। कहलियै कपड़ा लत्ता खींच देले छियै। अच्छा। पेन लेबै। हाँ। आ बरतोहारी में चल जेबै, सुनलियै? आ लड़का देखले छो? हाँ। के लै? लड़का देखले और है। अड़ोस पड़ोस से पता लागल ग, बड़ी सुंदर है हौ। लड़का बड़ जाइ छी सुंदर घर है। देखी, अभी बात उत करबै केना की है। तऽ कमा कान जब पैसा रखने छै कि नहि? हाँ हाँ बाबू, जेहने कमा के लेलियो ग तेहने धैने छियै है के पैसा विवाह शादी के अड़ोस पड़ोस से हे। कर्जो। बाबू हेनर ताकू, हेनर अत्ते पाई है अत्ते। 10 रुपया से आइकाल्हि बियाह होइए जमाना में? 10 लाख है, 10 लाख, ओहि लऽ के बियाह करबै अहाँ पोती के। 10,000? 10 लाख, 10 लाख। है तऽ 10,000 में बियाह शादी नहीं होतो, उ भरे बता। भाग, मोरकी वाला सब नहीं सुने है। कहै छी 10 लाख रुपया तऽ कहै है 10,000 रुपया। 10,000 से बियाह है बुढ़ा नितान? जमाना महंगाई है, 10,000 से नहीं होतो। पाई छड़ा कमा के लेलको पुलिस गाड़ी है। पाई कमा के लाइले 10 लाख रुपया धैले छी बेटी बियाह करेला। आ तू छड़ा कान में कहतो हमरा तू। हो बा, बियाह करे बचिया के 10 लाख ले लिए या और अड़ोस पड़ोस सब और पैंचो लऽ लेबै, कर्जो पर लऽ लेबै, ब्याजो पर लऽ लेबै। हौ, हम जेबै विदेश कमेबै खटेबै तऽ सधा ए लेबै। ई माथा चाट लेतै बुढ़वा। ये सिवान वाली ए हो बाप, काल्हि घर देखी जाय के छो, घर देखी। हे, ई बता शंका के नहीं कथू कहू, एकरा नहीं बुझाय है, दिमाग नहीं है, ई दिमाग चाट के धऽ देतै। उ अपने बता तऽ छिते, हमनियो सबके बता कऽ देतै दुनू आब प्राणी। सिवान वाली दुनू कथी कहै प्राणी छियै? में भरि दिन करी हर बहिन हर है, सुनबे खट नहि करी खट। तऽ कथी कहै छियै? हे, हमरे बिहान को घर हमर देखी बात जेबै, सुनबे नहि अहाँ करियै। फोन कऽ के पूछ अच्छा लू। ठीक है, हम फोन कऽ के अहाँ पता कमा लगबै खटा छी। के तू अइले फौजी घर। फौजी चाचा नहीं है, ओकरा लऽ लेबै, अहाँ चल जेबै घर देखी में, बहिर बता के छोड़ अरे देतै। सुन ना, तू कान में रास्ता कान भर में। चाटते जैता। ठीक है, हम फोन कऽ के पता करै छियै। तू फोन कर एक बजे तो हमरा कान में कह दे बुआ कन्या तू हमरा कह काल दे। वाले अहीं कहियो, हम ताले बतियाइ छी फोन में। बरतोहारी जाय के है, जयबै। हेलो। काय हेलो। हाँ। हेलो। हाँ। कोन गाम? के बजै छी? हम बजै छी एहि जा जाय के पुलिस है। गाड़ी। पुलिस गाड़ी कतऽ घर लड़का भेलै ठीक अहाँके? है? अच्छा ठीक, घर छोड़ू, कोन काम से अहाँ बढ़िया फोन केलियै? लड़का है। ये हमरा बड़ विवाह चिकन। शादी के बात काय करे जाय के पड़तै, छलै। काय? अहाँके बगल में बड़ हल्ला चिल्लाउ, कनि बंद करू हाँ, ने। हाँ, ये सिमान वाली कनि चुप न, हो बा चुप न, फोनो में दिक्कत भ जाए है। हो बात कर दाना घरबैया से। हो हो गप कहू, कोन गप है? हेलो। हाँ। यो हमरा बचिया के शादी विवाह के बात छलै, से अहाँ जरे बात करे के छलै, बुझलियै? हाँ, तऽ मांग चांग के बात करे के छलै। आ सुनलियै कि बढ़िया लड़का छै अहाँके। अच्छा, पहिले लड़का देख लिअ, लड़का देख लिअ, लड़का पसन्द भऽ जेतै तब जाके मांग चांग के गप होतै। अहाँ सब कहिया आबै छी हमरा दरवाजा पर से कहू। एना करू ने, हम सब काल्हे अबै छी 10 बजे तक, काल्हि चलि आयब। तऽ बेसी आदमी से पहिले नहि आयब, 2 आदमी से आयब। अच्छा ठीक है के। पहिला तऽ बेसी आदमी अबै तऽ खर्चा भऽ गेल, कुटुम्ब सब तेहन तेहन परचटा मिली चाटि लेला चलि गेल। ठीक है तऽ लिअ, राखै छी तऽ कुटुम्ब लू। ठीक है। ये सिमान वाली, हमरा तऽ कहलियै? फोन में बात भऽ गेल, कहलकै ये बड़ी सुंदर लड़का है के। देखियौ राय विचार तऽ हम लऽ लेली, आब हम बाबू के साथे काल्हे चलै छी। ठीक है तऽ काल्हि जइबे ठीक है। करू। रुकबै ने। बाब तोरा घर देखी जाय पड़तो हमरा जरे। हाँ तऽ भैंसी के हम ताले चरा उड़ा ले छी हम। आ ठीक है, चलो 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 बाबू चलो। अभी बान्हले ले चरा के हम, फिर अभी खोल दिया है। चलो ना घर देखी जाय के छै। खाए। खाना। ई मरकी वाला के खाऊ के कहे त कहे बोलू भैंसिए चरबे जाय छै। चलो बाबू चलो चलो। ये सिमान वाली अहाँ तऽ बुझे छी बही रे, की करबै? चलो चलो। एकरा साथे साथे आब हम बताहे भ जइबै। चलो ना बाप। सुन कान में कोना। ओ घर देखी जाय के, घर देखी। आइए। ओ काल जेबै, चलो ना। तो सुन ना। इशारा में कहू खाए के। पैसा चलो बाप पहले खा ले छी, चलो। आ पैसा उसा देख लिए। अच्छा ठीक है, चलो ना तो पहले चलो। ये सीमान वाले चलू खाना साना हमरा आर के खिया दियौ आ काल्हि हम चलै छी। ठीक है तऽ चलू। ठीक है। आ चलो बौआ, हाथ पैर इधर घींचते हम अभी चलो वाला छी। हे, चलो ना, खाए, चलो चलू ना। किछु खाए। आ चलो, चलो, पहले चलो। खाना साना खा लेब खाना। आ काल्हि जाय के ने, चलो ना। ए।